बहुत ज़्यादा प्रचलनमे चलि एलैए आओर कार्यक्रमके शुरुआत अच्छा लागलै। पूजल छै अस बीचमे नाश्ताके भी प्रोग्राम। मिथिलानी पार्टिसिपेट है। हमरा सबके मिथिला पेंटिंग से रिलेटेड पर्स चाही, जेकि कभी फर्स्ट सेकेंड थर्ड जे जे जाओ, खूब मस्ती कर ले जाओ, बहुत सारा सेल्फी ले। हेलो सबगोटाके स्वागत है हमर चैनल पर। जेना कि पता है सावन चल रहा है, सावन में हरा चूड़ी हरा साड़ी और सोमवारी बहुत ही फेमस है और आजकल सावन मिलन भी बहुत ज़्यादा प्रचलन में चलि एलै है। तो पटना में हमर सबके ग्रुप मैत्रेय ग्रुप सावन मिलन सेलिब्रेट कर रहा छी और हमर सबके जे छै एक लोकेशन बहुत ही एबर खूबसूरत छै, तो बस ओकरे वीडियो शेयर करब। बहुत ही धूमधाम से मनायल गेल, अहाँ एक मिनट के भी वीडियो स्किप नहीं कर सकै छी, एतेक सुंदर छै, तो जुड़ल रहब। तो बिना ज़्यादा टाइम वेस्ट करले जे छै हम कार्यक्रम स्टार्ट करै छी। जेनाकि हर एक प्रोग्रामके शुभारम्भ जे छै दीप प्रज्वलित करिके करल जाइ छै, तऽ बस वही सब जते गेस्ट रहथिन सब दीप प्रज्वलित करलखिन और कार्यक्रमके शुरुआत करलखिन। तकर बाद सब मिथिलानीके जे छै माथामे अपन मिथिलानी लुकमे आना रहै, ओकरा जे छै धासा बहुत ही जरूरी होइ छै, तऽ सब गोटे जे छै ओतऽ जते मिथिलानी रहै सबके लिए धासा चूड़ी सिन्दूर सब किछुके प्रोग्राम रहै। तऽ सबसँ पहिले धासा करल गेलै, बैनर सब देखियौ कतेक सुन्दर सजायल गेलैए और जेना राष्ट्रीय गान होइ छै तेने हमर सबके मैथिली गीत होइ छै, तऽ ओ पहिले गायल जाय। तऽ जय जय भैरवी सब गोटे गाबै छै। सावन रहिए, सावन में हरा चूड़ी सिंदूर बिंदी के ते प्रचलन रहते छै और सब गोटा लगावे, बस यही शुभकामना के साथ ही चूड़ी सिंदूर भी सबके लिए आनल गेल रहे और बाँटल गेल रहे, जेकि बहुत ही अच्छा लागलै। तकर बाद एहिठाम कुछ कॉम्पिटिशन राखल गेल रहे, जेनाकि मेहंदी कॉम्पिटिशन, आधा घंटा में जे छै सब भरि हाथ लगानाइ छै, और बच्चा के डांस के कॉम्पिटिशन। तकर बाद कुछ और कार्यक्रम सब जेना भगवती गीत रहे, बिसहरि गीत रहे, तऽ ओ सब चीज भी एहिठाम भेल रहे। तऽ छोटे छोटे ओकरो सबके झलकी देख लेल जाय। स्टेज के आगा में डांस चल रही है बच्चा सबके और पीछा में मेहंदी कंपटीशन भी चल रही है। तखन हेतै असली आजादी, तखने देश महान। फूजल छै आसमान, फूजल छै आसमान, फूजल छै आसमान, फूजल छै आसमान। मैत्रेयी मैत्रेयी मैत्रेयी। बीच में नाश्ता के भी प्रोग्राम रहे और ऑब्वियसली सी बात छै अपना एंजॉय भी करू, नाश्ते फुदकते रहू, साथ में खाते पीते भी रहू, ताकि पेट भरल रहे छै तो मोन हरियर रहे छै। तो बस नाश्ता के प्रोग्राम। बस टाइम लेकिन खत्म होए वाला है, टाइम खत्म है। चलू आब डिसीजन के घड़ी आबि गेलै। कंपटीशन के टाइम पहले मानी दीदी गेल छथिन। नहीं मेंबर छी क्या? अच्छा अच्छा, बड़ी प्यारी छै। सिंगर अमित झा के फैन। हम अहाँके बहुत पैघ फैन छी। अमित झा देखियो वीडियो, आगे फैन। फ्रेंड सब बढ़िया गेलै? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। सच में एकदम सुपर। एहि बेर मिथिलानी कल्चरके बढ़ावा देते हुए रंजना दीदीके मोन रहै कि एहि बेर अनाड़ी लोक सब गीत गाबै, बिसहरि गीत, जेकि पहिले कभी नहि गेले रहै, तऽ ओहिमे हमहूँ सब गेलो रहै। तकर बाद एकटा बड़ा इंटरेस्टिंग प्रोग्राम रहै मिथिलानी कॉम्पिटिशन, जेकरामे कि मिथिलाके साज श्रृंगार संस्कार आओर मिथिलाके वर्णन, जेकि बहुत ही कैसे कहै छी यूजफुल आओर मीनिंगफुल कॉम्पिटिशन रहै। एकरामे बहुत कुछ एहन मिथिलाके वर्णनमे मिथिलाके संस्कारके बारेमे जानै लए मिललै, जेकि बहुत सारा लोकके नहि पता रहै। आओर ई बहुत ही अच्छा प्रोग्राम रहै। आओर ई कॉम्पिटिशन देखलाके बाद ई कॉम्पिटिशनसँ पता चलल कि हमर सबके संस्कार जे छै कते महान छै। हमसब ओतयसँ बिलोंग करै छी जतयसँ सीता मैया छथिन। तऽ सब कुछ देख करिके बहुत कुछ पता भी चलल अपन संस्कारके बारेमे आओर बहुत प्राउड फील भए रहल यऽ कि यस, हमसब मिथिलानी छी आओर बहुत अच्छा लागल। तऽ चलू कुछ झलकी देखै छी, बड़ा ही इंटरेस्टिंग छै। वंदना जीत गेलियै, don't worry. दहेज नहि लेथिन। पैसा नहि रे, बुझियौ जहिया पैसा मिलतै तहिये हम सब ई घोषणा कए देबै। वाह वाह वाह, हमरा तरफ से विनर दीदी, हमरा तरफ। गाना भी अच्छा छै। सीता बस एते कहि दै छियै जे सीता ओ बुझि जाइ छथिन जे ई सब कोन जगह से छै। मधुर बोल मुस्की मुख पान, विद्या वैभव शांतिक प्रतीक, हम ओहि मिथिलाक वासी छी। बोललो ने जाइए। आबऽ पड़लै विद्यापति के एहिठाम चाकरी करऽ लेल। क्यूट दीदी आ ऑलरेडी विनर छी। परिचय हमर ई अछि जे हम अपन नाम अपना लिपि में लिख सकै छी, एहि बात लए हमरा अपना आप पर गर्व अछि। कुछ दिन दोसर पारब कोने। हुनका 56 प्रकार के लागै छनि सजा। मिथिलानी पार्टिसिपेट करलखिन, सब गोटे के रैपिड फायर राउंड हेतै, जेकरामे कि 14 क्वेश्चन पूछल जेतै। जे सबसे पहले क्वेश्चन के आंसर देतै बस ओकर 1 पॉइंट। एने नहि करके मतलब हाथ उठाना छै और आंसर करना छै। देखै छियै के जीतै छै। या मिथिला पेंटिंग लेल किनका पद्मश्री अवार्ड? नीतू दीदी, नीतू। मिथिलांचल के कोन गाम में प्रतिवर्ष विवाह हेतु सभागाछी के आए की कहल जाइ छै? वैदेही। कोन पुनरा धाम? अच्छा, जन्म स्थान वही। बहुत बहुत बढ़िया। जेनाकि फकरा, फकरा जे छै मिथिला वाला। सावन स्पेशल एकटा कजरी डांस तऽ होने चाही। बला के जे नचबै छै आंगुर पर, तऽ कनि ओहिसँ पहिने नचनाइ तऽ सीख लिअ बेटी। हमर सबके ई मैत्रेय ग्रुपके स्थापना 18 जुलाई 2021 में भेल रहे, तऽ ओकर 2 साल पूरा होइके खुशीमे केक तो बनता है और सब ग्रुपके मेम्बरके साथ तो और भी ज़्यादा मजा आयल। तकर बाद सब गेस्टके जे छै मैत्रेयीके तरफसँ सम्मान देल गेल। जेना विभा दीदी कहै छथिन, जय मिथिला। हमरा सबके मिथिलामे सावनमे मधुश्रावणी पूजा होइ छै, जेकि एहि बेर 2 महीनाके लागलै। ओना नॉर्मली 15 दिनके लागै छै, मलेमासके वजहसँ 2 महीनाके लागलै हँ। तऽ ओकर भी एक छोटा सा फूल लोढ़ैके एकटा विध होइ छै, ओकर झलकी देल गेल रहै, जेकि बहुत मधुश्रावणीके साक्षी। आओर ई कनिया छथिन, ई मधुश्रावणीके कनिया, रुकू, ई मधुश्रावणीके कनिया छथिन, जकर कि अभी हमसब फूल लोढ़ रहल छियै। आओर बहुत बढ़िया भेलै ने फूल लोढ़िया? अभी एक साल शादी भए गेल। मधुश्रावणी भए गेल। तब तऽ हिनकर रियलमे मधुश्रावणी चलि रहल छै। आओर हिनके ओकरी आओर बुनिया बसके प्रसाद मिललै। एहि बेर किछु नया रहै, जते मिथिलानी छथिन आओर जे जे व्यापारसँ जुड़ल छथिन, मानि लियौ किनको साड़ीके व्यापार छै, किनको हाथसँ बनल अचार पापड़ एहि सबके व्यापार छै, ककरो मिथिला पेन्टिंगसँ रिलेटेड पर्स, साड़ी, कपड़ा, सिल्क साड़ी पर अपन मिथिला पेन्टिंग एहिसँ जुड़ल, जेना हमर रेस्टोरेंट छै तऽ ओकरो भी सबकिछुके जे छै एक स्टॉल एतऽ लगबै, जकरा जे जे मिथिलानी जे व्यापारसँ जुड़ल छथिन सब अपन एतऽ स्टॉल लगा सकै छथिन, अपन मार्केटिंग करि सकै छथिन, अपन व्यापारके मार्केटिंग। तऽ बस एकरासँ एकटा बात आओर भी पता चललै कि मिथिलानी सब तऽ सब बढ़ि चढ़िकऽ एहिमे भाग लेलकै आओर पता चललै कि सबमे सब तरीकाके हुनर छै, एहन नहि छै सिर्फ साज जे सज्जा श्रृंगारमे ही छथिन, ओसब अपन पयरपर खड़ा होइके हुनर भी राखै छथिन आओर एकरा बढ़ावा देनाइ मैत्रेय ग्रुपके ओरसँ बहुत ही पॉजिटिव रिस्पॉन्स छै आओर बहुत जे मार्केटिंग करलखिन हुनको सबके बहुत पॉजिटिव रिस्पॉन्स मिललै। तऽ बस एहने आगाँ बढ़ैत रहै, एहने सब मिथिलानी आगाँ बढ़ैत रही, यही कामना करै छी। हमहूँ सब आगाँ बढ़ी, सब गोटे आगाँ बढ़ी। आओर ग्रुप फोटो तऽ होने चाही, जेकि कभी ग्रुप जे छै इकट्ठा नहि होइ छै, केओ ने केओ छुटि जाइ छै, लेकिन फिर भी कोशिश जारी रहै छै। ग्रुप फोटो तऽ एकटा होने चाही। जब कॉम्पिटिशन भेलैए तऽ ओकर रिजल्ट आने चाही, तऽ जे जे फर्स्ट सेकेंड थर्ड जे जे चीज भेल सबके ओकर ओकर सर्टिफिकेट अवार्ड सबकिछु मिललै। तऽ सबके बहुत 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 बधाई आओर सबगोटा सच्चेमे बहुत बढ़िआँ करलकै, बहुत बढ़िआँ। आब मैत्रेयके प्रोग्राम खुशी खुशी सम्पन्न भेल, बहुत पॉजिटिवली सम्पन्न भेल। आब सबके खानाके प्रोग्राम यऽ, खानामे प्लेट सिस्टम राखल गेल, तऽ बस खाना लेले जाउ, खेले जाउ, खूब मस्ती करले जाउ, बहुत सारा सेल्फी लेले जाउ। आब मस्तीके टाइम यऽ। आओर कोनो गलती भेल हैत तऽ प्लीज माफ करब। आओर वीडियो नीक लागत तऽ लाइक शेयर एंड सब्सक्राइब करना बिल्कुल मत भूलब। तब तक के लिए बाय, अगला वीडियोमे अहाँ सबसँ मिलै छी। Thank you.